टिकटॉक में अहाँ गिफ्ट पठाबऽ चाहै छियै लेकिन गिफ्ट नहि जाइ छै, कैला कि डॉलर के अहाँ कोइन में एक्सचेंज अभी तक नहि कयने छियै। कोन तरीका से डॉलर के कोइन में एक्सचेंज करबै और ताहि के बाद अहाँ गिफ्ट पठेबै। सक्नुहुन्छ। अँ। क्या अँ, क्या अँ गरेर क्या? हजुर। डॉलर के कोइन में एक्सचेंज करऽ चाहै छी तऽ बहुत आसान तरीका बताबऽ जा रहल छी, ध्यान से देखबै। जतेक भी साथी फर्स्ट टाइम हमर वीडियो देख रहल छी ओ साथी सब हमरा फॉलो कर लेब ताकि और भी इम्पोर्टेंट वीडियो सब देखऽ के मिलतै। साथी सब हमरा टिकटॉक आईडी में कते कोइन है से देखाबऽ जा रहल छी। 3 डॉट पर क्लिक करबै, सेटिंग पर क्लिक करबै, बैलेंस पर क्लिक करबै। साथी सब अहाँ सब देख रहल छी कोइन बैलेंस अभी 0 0 छै। आब अहाँके सबके कोइन एक्सचेंज करके देखाबऽ जा रहल छी, ध्यान से देखबै। सबसे पहिले प्ले स्टोर पर जेबै, सर्च करबै उर्बन VPN। साथी सब सेकेंड नंबर में देख रहल छी उर्बन VPN हम ऑलरेडी डाउनलोड कऽ लेने छियै और अहाँ सबके डाउनलोड नहि भेल है तऽ अइयो प्ले स्टोर पर आके एहि ऐप्स के डाउनलोड कर लेब। VPN download केला के बाद में ओपन करबै, ओपन केला के बाद में अइयो प्ले कऽ देबै, अइयो टाइम शुरू भऽ जेतै। आब उर्बन VPN running में चलि एलै, एकर सेकेंड शुरू भऽ गेल छै। आब एहिसँ बैक चलि जेबै, गूगल पर क्लिक करबै, सर्च करबै टिकटॉक स्लैश कोइन। सबसे शुरू में जे लिंक छै buy and recharge coin to send gift TikTok, एहि पर क्लिक करबै। साथी सब एहि अहाँ रिचार्ज करऽ चाहै छी, टिकटॉक में कोइन खरीदऽ चाहै छी, कोइन कीनऽ चाहै छी तऽ एहिसँ कीन भी सकै छी। यदि अहाँ कोइन एक्सचेंज करऽ चाहै छी तऽ सबसँ पहिले अहाँके एहि वेबसाइटमे लॉगिन करऽ पड़तै अहाँके I D के। एहि हमर I D already TikTok I D login भेल छै, अहाँ सबके नहि भेल होतै लॉगिन तऽ ये लॉगिन देखौतै। हमरामे अभी लॉग आउट देखा रहल छै, कैलाकि हमर टिकटॉक I D ये लॉगिन भऽ गेल छै। तऽ साथी सब आब अहाँ सबके कोइन एक्सचेंज करिके देखाबऽ जा रहल छी। नीचा देख रहल छियै एक्सचेंज कोइन लिखल छै, एहि पर क्लिक करबै। साथी सब एक कस्टम पर क्लिक करबै, कते कोइन अहाँ एक्सचेंज करऽ चाहै छी, तऽ हम 100 कोइन हमरा चाही तऽ हम एहि लिख देबै 100, 100। एक्सचेंज पर क्लिक करबै, कम्प्लीट पर क्लिक करबै, एक्सचेंज कम्प्लीटेड। साथी सब आब अपना टिकटॉक I D में देखाबऽ जा रहल छी। आगाँ देखने छलियै कि 0 छलै, आब 100 कोइन ओहि आयल छै कि नहि आयल छै देखाबऽ जा रहल छी। तऽ एहिसँ बैक चलि जेबै, टिकटॉक पर क्लिक करबै, टिकटॉक पर आके 3 लाइन पर क्लिक करबै, सेटिंग एंड प्राइवेसी पर क्लिक करबै, बैलेंस पर क्लिक करबै। साथी सब देखियौ पहिले 0 कोइन देखाबै छलै, आब हमरा I D में 100 कोइन देखाबै छै। आब हम 100 कोइन के हम केकरो में गिफ्ट करि सकै छी, केकरो हम गिफ्ट पठा सकै छी। तऽ साथी सब एना कऽ के सब साथी सब गिफ्ट एक्सचेंज करि सकै छी, कोइन एक्सचेंज करि सकै छी, बहुत आसान तरीका छै। साथी सब वीडियो हेल्पफुल लागल होइत तऽ हक से अहाँ सबसँ एगो लाइक मांगै छी, एगो लाइक करि देब, एगो शेयर करि देब। Thank you so much.